के छियै अंगना में कि नै? आय के छियै अंगना में कि नै? आय हे छियै अंगना में कि नै? की छियै? एने ओने। अरे बुढ़बा खाना खा ले आयल रहा कि नहीं आयल रहा? हे यौ कहाँ एलै? हैं? नहि। अहाँ कतऽ टंडली देने घुरै छियै? अरे हम तऽ कनि चौक पर चलि गेलियै चाह पान करे के लेल। आँख से चाय चाये पान अहाँके नीक लगैया? आइ देखियौ पर पबनी के दिन छियै, बुढ़बा अखन दोकान पर हेतै, कते भीड़ लगल छै। से तऽ बुझै छियै जे तिला संक्रांतिक दिन छियै। आ टाइम देखियौ कते भेलै। बाप रे बाप, 12 बजे छै, अखन तऽ बुढ़बा भूखले छै। हाँ तब की? बाप रे। जाउ ने बुढ़बा के भेज देबै खाइ लिए। नहि आयल रहै? नहि। ठीक छै, हम जाइ छी बुढ़बा के भेज दै लए। हाँ तऽ जाइयौ ने, जल्दी जाइयौ ने। बाप रे बाप, ठीक छै, हम जाइ छी बुढ़बा के भेज दै लए। भेज देबै। अखने हम तुरंत भेज दै छियै। जाउ। बाप रे बाप। एगो मधु दियौ तऽ। तिल चाउर दियौ ने, गुड़ आर नहि छै? गुड़ छै। हँ दियौ। कते लेबह? आधा किलो। पैसो आर लै छियै? कनी जल्दी दियौ। किलो लेबह? हाँ किलो लेबै। सेठ जी हमरा पहिले शक्कर दिअ तऽ आधा किलो। अस्थिर से रह ने, देख जल्दी दिअ हमरा। देखे नहि छ केहन जे हमर बेटा के पागल छै। दोसर जगह जाय के छै, जल्दी दियौ ने। भूख 12 बज गेलै, एखन तक खाना नहि खेलियै हम, भूखले छियै। बतेबाक हमरा दिअ ने तऽ हमरो भूख लगल छै ने। ककरो चिंता नहि छै, भूख भए जाइ छै तऽ ओकरा कोइ देखनाहार होइ छै? भए गेलै। हमरा जल्दी करियौ दियौ। अस्थिर से रह ने होतै। हमरा 1 किलो पहिले सेठ जी गुड़ दिअ। 1 किलो लेबह? हाँ आधे किलो दियौ। आधे किलो ला। गुड़ो सठले छै। जल्दी करू जल्दी। अच्छा दै छियै, हे अस्थिर रह। और कुछो लेबह? नहि गुड़े दियौ आधा किलो। हे और दियौ ने यौ। यानी 100 ग्राम कम छै तऽ आधा किलो तऽ तते जते कहने छै ओते देबै की? आसंग छै। देखो पुरि गेलो ने। हाँ दियौ दियौ। चलू लऽ पनीर पैक करू। ला एगो बिस्कुट दियौ ओकरा। बिस्कुट? अखन बिस्कुट तिस्कुट बेचैके फुर्सत नहि छै हमरा। कुरकुरिया दियौ हमरा, गुड़ तिल बेचऽ दे। और कोइ छह हो? एगो मधु दहक। मधु लेबह? हाँ एगो और दियौ मधु। लाबो लाबो रुपया लाबो। कुरकुरिया। परसुए देने रहियै पैसा। देखै छ छोरा अखन तक नहि एलै। हाँ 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 की रे दिमाग और खराब भए गेल। अखन तक तू खेलहा घर में सब गहिकी ये धिया पुता सब सबटा के तो तू जाम लगेने छ कि सब चॉकलेट मांगे चल आबै छै। तोरा बुझल रहो ने तिला संक्रांति के दिन छै, गहिकी के बेसी भीड़ हेतै। हाँ। कतऽ चलि गेली फुटानी करे? अरे कनिया चौक पर चलि गेलियै हौ। चौक पर चलि गेलियै? चौक पर चलि गेलियै, हमरा दोसर के फोनो बड़ आबै छै बुझलह। अच्छा जा तू खाना खा लिह, हम तऽ आबै छियै। हम जेबो खाना खाय। हाँ जा खाना खेने आबऽ। दोकान ठीक से चलिहा, गहिकी बड भीड़ बड़ छै। हाँ से तऽ तिला संक्रांति छियै, हमरा इएह ने ख्याल रहलै। हाँ ठेकाना से बेचिहे। अच्छा बेसी कए के तिले गुड़ में फायदा छै। हाँ से तऽ छै। 60 रुपया गुड़ बेचै छियै बुझली कि ने? आ तिल जे दै छियै 10 रुपया तिल, बुझली कि ने? 2 रुपया के सामान दै छियै 10 गो रुपया। अच्छा तऽ ताहि हिसाब से बेचै, पाबनि के दिन ने हाँ छियै। ठीक है। आइए जे फायदा से हेतौ से हेतौ, काल्हि से फेर फायदा हेतौ थोड़े। नहि से तऽ आइए तऽ आइटा दोकान ढंग से चला लही, 1 महीना चले भी बात बराबर। ठीक छै तू खाना खेना आबऽ। अच्छा कनि जुगता के रखिहे गुड़ और। हाँ ठीक छै जा। सही सही से खाना खेने आबऽ। चलिए आबै छी हम, तुरते चलि एबै। हाँ जा खाना। हम आइ नहेबो आर नहि करबो, हम चलि एबै। हाँ ठीक छै, खाना खा लिह आ तू चलि अइहऽ। बुढ़बा हरदम रहै छै दोकान पर, फोनो आबै छै। हाँ रे कोने जाय गेलक है? अंगना में कनिया है। मगर कतऽ चलि जाइ गेल सब हे? खाना खाय लए लाबऽ ने, कतऽ गेल? बेर नहि भेलै खायके। दिमागे से चूर रहै छ सब। एको रत्ती चिंता फिक्र छ जे 12 बाजि गेलै, बुढ़वा भुखले हेतै एखन तक दोकान पर। भूख से हमरा पजरा आँखि नहि जाइए। की छियै हे? कतऽसँ दूध लाबि कऽ खीर केलक यऽ? तू सब एहि सम्पत्तिके नहि रहऽ देबह, बुझलह कि नहि? ई बुझह जे कते महग के दूध लेलकै आ खीर बना बना सब खेलकै हन। देखल तऽ कते पैसा बर्बाद भेल हेतै। पाइ पाइ के जोड़ि कऽ जमा केलियै हन तब ई सम्पत्ति जमा भेलै, अर्जल भेलै। आ तू सब एने ओने के सठे नहि जाइ, खीर बना कऽ खाइ छह, कहियो सेवे बना कऽ खेबह, पूरी पका कऽ खेबह, एना एना कऽ। हला ला, हमे नहि खा ला सटा जा जाइ छी हम बुझले। खीर कतऽ सान के बनेलक? हँ बोलऽ पड़तै बुढ़वा से। ई जे बाबू फेकलखिन से ई खीर कोनो अपना घरक छियै? अपना घर जे ऊपर से घीर के एलै। हँ ई पड़ोसी बनेलखिन, वएह देलकै हन तऽ रखने रहियै। पड़ोसी बनेलकै? अपना घर में कहियो दूध आबै छथिन? पहिले से बजैत मुँह मे हलुआ कोचल रह, कहितहक ने जे पड़ोसिया के दए देलकै हन, दए गेलै हन, अपना से नहि बनेलियै हन। आँय ई अपना घर में थोड़े बनलक हन। कते सुन्दर खीर रहै, बर्बाद भए गेलै। वाह बाप रे, कते नीकगर खीर छलै हन। के दए गेल छलै? पड़ोसिया दए गेल रह। पहिले ने तोरा कहैके चाही जे खीर पड़ोसिया दए गेलै, खीर हम फेक देलियै ने। आँय लाबऽ लाबऽ, खाय लाबऽ। ठीक छै, खाय लाबऽ, बैठै छी। देख मगनी में खीर बर्बाद भए गेलै। छै भीड़ बड़ छै, छोड़ा की करतै दोकान पर, की नहि करतै? दुनू प्राणी के माथा छौ कि नहि छौ? एको रत्ती केना गुजर करबहक तू सब, हमरा आश्चर्य लगैया। जल्दी खा कऽ हमरा दोकान पर जाइ छै। आओर कुछो छ? नहि नहि छ, हटो। जाइ छियै हम दोकान पर, छोड़ा के भेज देबो। फेर ओकरा खेलका हन छोड़ा कि नहि? कहाँ खेलखिन हन? नहि खेलकै तऽ ओकरा खिया के जल्दी भेजियौ। हम दोकान पर जाइ छियै। सबटा एकदम मिले आदने छै। बाप रे बाप, ग्राहको एतै तऽ भड़कि जेतै। हैं ई सबटा जे छै माछी पीछी बुढ़वा एहिमे के दए कऽ सबटा बीच के हमरा फेकऽ पड़तै। माछी पीछी की करबै? बुढ़वा तऽ एते सोचै छै, एते सोचै छै जे एगो टाका नहि चाहलक कि जे हम एने ओने हुए दियै। ई सबटा देखै तऽ गुड़ पर माछी आर बैठल छै। बाप रे बाप, हैं ई सबटा माछी देखियौ तऽ। बाप रे बाप, की करबै हम? हमरा की करबै? 10 गो हमरा दोसोमे हम फोन करै छी, हमरा ओतौ नहि जाय पड़ै छै। की करबै हम? आइ पाबनि तिहारक दिन छै, की कयल जाय? हमरा सब किछु बुढ़वा रहै छै। गुड़ छै यौ? हँ यौ, दियौ तऽ। गुड़ लेबै? हँ, गुड़ आ तिल दियौ। लेट भए गेलै, लोक चढ़ि गेलै धिया पुता। गुड़ लिअ आ तिल लेबै ने? गुड़ तऽ नबके छै की? हँ, नबके मंगेबे केलियै हन तऽ। एहि दुआरे देखैमे उज्जर धक धक छै। ए बाप रे बाप, की कहब भाय। तिल छै? तिल दियौ। तिल दै छी, दै छी अहाँके। पैसा ला रे शंकरवा रे। हाँ पैसो लेबै? पैसा लेबै ने तऽ लिअ, रुपैआ दै छी, पैसा नहि यऽ। खुला कनी काल में छै तऽ लए जाओ। ठीक छै, जाओ ना। हाँ, कनी काल में लए जाओ। अच्छा, तू खेला हन कि नहि खेला? हम नहि खेलियै हन। नहि खेला हन तऽ जो, आब हम दोकान चलबै छी। अरे ई गुड़ किया सबटा फेक देलियै? सबटा माछी पीछी देखा, मधुमाछी आर सबटा मरि गेलै। माछी पागल, दिमाग खराब छै। माछी में पैसा नहि लगल छै, माछी में गुड़ नहि सटल छै। देखा सबटा मरि मरि के एकदम अथी छै, ताहि दुआरे फेक देलियै। तें तू एक पुआ गुड़ फेक देली, 100 ग्राम फेक गुड़ फेक देली। देली। त की करबे तोरा निकाल मंगनी एले रहे गुड़ ओइ में पैसा खर्चा भेलै हन कि नै भेलै ओ लोग एता तू दिमाग खराब छौ तोहर बुझली कि नै बुढ़ा देबी तू 1 घंटा के लेल दुकान पर आबै छी आ दुकान के बुढ़बै माछी पीछी देख दे कोई लेता माछी पीछी दुकान पर गहकी के नै दे आती झापि तापि के दे आती गहकी के बाप ग्राहक एते तू बेवकूफ बुझै छ ग्राहक बेवकूफ छै कह त हैं तू सबटा एको गो नै बिकता हे देख ई सबटा ई सबटा 1 टका फायदा नै होइ छै ई सबटा जे फेकिए देलही तू ई कह त ए देख देख ई सबटा माछी पीछी छै ओइमे माछी के झाड़ि दै छियै अलग कए दै छियै बाप हो बाप ई देख केहन पापी नरकी वाला काम करै छै लोग की कहते एकर बाप कहते माछी गुड़ चोबि लै छै माछी के फेक दै छै बाप रे बाप केना के माछी के चोबने जाइ छै सबटा हम फेकै छियै ई देख अच्छा जो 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 तोरा बुते नहि हेतौ दुकान पर डिब्बा ला पानि वाला आँय हला पानि वाला डिब्बा जा तू राखे ने आबो तऽ हम जाइ छियै खाइ खेला तू आँय हँ हम खेलम की खायब देबक कपार की जो की भला छै की भेल तोरा अरे तोहर कनिया खीर खाय लए देलक हँ खीर हम कहलियै घरमे बनेने छै तामस से फेक देलियै जे खीर किया बनेलक घरमे अच्छा तब ओ कहलकै जे पड़ोस याद आ गेल लेकिन खाइयोमे नीक लगल दुकान खेलहुँ आगाँ चलि एलहुँ बुझली तऽ हमे खेने आबै छियै तऽ जो जल्दी खा के आँय जल्दी यहाँ खा के ठीक छै 10 गो साबुन दऽ 10 गो साबुन 10 गो हँ नहि हमर दोकान ओते नम्बर नहि छै 5 गो देबो दोकान बिल कर छा फेर नंबर नहीं छता कोई पार धार टपे पड़े छै अरे पूंजी लगे छै ना हो कंपनी वाला दिया खो पूंजी लगे छै ना दिल्ली से अरे भाई आ दिल्ली से आइली त